गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब दिवाली आबि गेलै, रविके दिन दिवाली अइ 27 तारीखके। ई कातिक मासके अमावस्याके दिवाली होइ छै। अन्हरियाके अमावस्याके जे अन्हार रहै छै ताहि लए लोक दीप जरबै छै, उज्जवल करै छथिन एकदम अपना भविष्यके लेल। तऽ हुनकर एकटा कथा अपने सबके छोट छिन दऽ रहल छी, लक्ष्मी पूजाके कथा, दिवालीके कथा, से सुनू। एकटा देशमे एकटा साहुकार रहथिन, हुनकर एकटा बेटी रहनि। बेटी बड़ धर्म विचारके रहथिन। ओ सब दिनके पीपरके पूजा करथिन, पीपरके भोरसँ भोर पूजा कऽ कऽ चलि अबथिन। एक दिन लक्ष्मी जी, लक्ष्मी नारायणके वास होइए पीपरमे। लक्ष्मी जी एक दिन निकलि कऽ कहलखिन कि से तोरापर हम बड्ड प्रसन्न छियौ, से हमर साथी बनबे, हमर सहेली बनबे? कहलखिन कि जे अच्छा, हम मायसँ पूछि कऽ बापसँ पूछि कऽ कहब। बाबाके कहलखिन अपना कहऽ कि बाबू से लक्ष्मी जी हमरा कहै छथि हमर सहेली बनबे? कहलखिन बाप रे, ई तऽ हो भाग्य, अहाँ जाउ बनि जाउ हुनकर सहेली। फेर गेलखिन कहऽ, प्रात कहलखिन कि हँ, हम अपनेके सहेली बनब। कहलखिन अच्छा ठीक छै। आ बड्ड मान हुनका करऽ लगलखिन लक्ष्मी जी। माता सब तऽ जिनका पर रिझै छथिन हुनका तऽ मालो माल कऽ दै छथिन। हुनका सहेली बनि गेलखिन। किछु दिन बितलनि तऽ कहलखिन आइ अहाँ हमरा अङ्गना भोजन करऽ आबू। साहुकारके बेटीके कहलखिन माता लक्ष्मी जे हमरा घर तो भोजन करऽ अबिहे, तोरा हम नौत दै छियौ। कहलखिन कि अच्छा ठीक छै, पहिने अपना माय बाबूसँ पूछै छी। माय बाबूसँ गेलै पूछऽ लए, माय बाबू कहलखिन ठीक छै, मानि ला नौत, जा। गेलखिन, कहलखिन ठीक छै, हम अहाँके घर भोजन करऽ आयब। ओ गेलखिन हुनका घर, हुनका पएर तएर धोलखिन गणेश जी लक्ष्मी जी दुनू गोटा, आ हुनका सोनाके चौकीपर बैसेलखिन, सोनाके थारीमे भोजन देलखिन, खाय लए गिलास सोनाके छै। खा पी जहन लेलखिन, एकदम नीक नीक व्यञ्जन देलखिन हँ खाय लए साहुकार बेटीके। जखन खा लेलखिन हँ तऽ ऊपरसँ सोना चाँदीके जड़ल हुनका साल देलखिन हँ भेँटमे। गेलखिन घर, कहलखिन हँ लक्ष्मी जीके आइ हम तोरा भोजन करेबौ, काल्हि हम तोरा घर अयबौ खाय लए। कहलखिन अच्छा ठीक छै। गेलखिन घर, मायके कहलखिन, बापके कहलखिन से देखू हमरा तऽ ई साल देलखिन हँ दोसाला सोना चाँदी जड़ैत, आ कहलखिन हम तोरा घर काल्हि अयबौ भोजन करऽ लए। कहलखिन एहिमे कोन बात छै, भोजन लए हुनका बजा लियौन। कहलखिन कि बाबा से भोजन लए तऽ बजा लियऽ, ओ तऽ लक्ष्मी गणेश छथिन, ओ तऽ सोने चाँदीके थारीमे हमरा खाय लए देलखिन हँ, हम कोन उपाय करबै, केना कऽ कऽ हुनका बजेबै? कहलखिन कि एहि लए अहाँ कथी लए चिन्ता करै छी, से जिनका जतबे जुड़ै छै ततबेसँ भगवानके आदर करै छथिन। नहि सोना चाँदी ओ केलखिन हँ तऽ हुनका पास छलनि, हमरा पास तऽ नहि अइ। अहाँ गोबरसँ घर आङ्गन नीप लिअ, जे जुड़ैए से हुनका श्रद्धासँ खुआ दिअ। कहलखिन नहि, हमरा मोन बड्ड खिन्न होइए जे हम ओतेक टा लोकके भगवानके लेबनि आङ्गनमे बजा कऽ, केना गोबरसँ नीप कऽ हुनका नीचाँमे बैसेबनि? ई सोचिते रहथिन, बड्ड खिन्न रहथिन बैसल कि एकटा चिल्होरि एलखिन हँ आ नौलक्खा हार रानीवला खसा देलखिन हँ आङ्गनमे। ओ देख कऽ साहुकार बड्डके बेटी बड्ड खुशी भऽ गेलखिन हँ। ओहि लए एकटा सोनाके चौकी बनेलखिन, एकटा थारी बनेलखिन, एकटा गिलास बनेलखिन हँ, एकटा चम्मच बनेलखिन हँ आ एकटा दोसाला बनेलखिन, ओहिपर सोना चाँदीके जड़ैत होइत एलखिन हँ। जहन लक्ष्मी जी गणेश जी हुनका चरण धोआ कऽ हुनका बैसेलखिन हँ, सोना चाँदीके छनि चौकीपर बैसेलखिन। कहलखिन एहिपर हम नहि बैसब, एहिपर राजा रानी सब बैसैत। कहलखिन नहि नहि, ई अपनेके लेल, ई अपने किया नहि बैसब, अपने बैसू। सब ओहिपर बैस गेलखिन हँ दुनू गोटा लक्ष्मी गणेश जी। सोना चाँदीके बर्तनमे खेलखिन हँ आ खा कऽ ओ दोसाला जे छलखिन हँ सोना चाँदीके जड़ित से हुनका देलखिन हँ। ओ अपने नहि रखलखिन हँ, ओ लक्ष्मीए जीके दऽ देलखिन हँ। लक्ष्मी जी बड्ड प्रसन्न भऽ गेलखिन हँ। गणेश जी लक्ष्मी जी कहलखिन अपने तऽ हमरा मनके बात केलहुँ हँ, अपनेके हम जाँचऽके लेल नौलक्खा देलहुँ, लेकिन अहाँ ओहो नहि रखलहुँ, सब हमरेमे खर्च कऽ देलहुँ। आइ अपनेके वरदान दऽ रहल छी। साहुकारके बेटीके कहलखिन अहाँके घरमे सुख सम्पत्ति धनके कमी कहियो नहि रहत, अहाँके धन धान रहत एहिठमनसँ लऽ कऽ सासुर तक, जहाँ तक जायब तहाँ तक रहत धन धान लागल। से दिवालीके दिन हमरा पूजा जरूर करब, लक्ष्मी गणेशके प्रतिमाके पूजा करब, जिनका जेहे जुड़ै छनि ताहि लऽ कऽ पूजा करब, आमके पल्लव राखब, कलश राखब, लाबा चढ़ायब, लड्डू मिठाइ चढ़ायब, कपड़ा श्रृंगार जिनका जतेक जुड़तनि ताहि लऽ कऽ पूजा करब, घीके दीप जलायब, लेकिन राति तक दीप जरूर जरायब, सब दुआरि धुरखुर सबपर दीप जरायब, हमरा मनायब, धूप सुगन्धित कऽ कऽ मनायब। ओहि दिन जे पूजा हमरा मोनसँ करथिन हुनका घर तऽ हम अयबे करबनि, अयबे करबै, जरूर अयबनि। ई कथामे इएह छलए। अपने सबके ई लक्ष्मी जीके कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, सब्सक्राइब करबे करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माता।